बहुत आदमी के बातचीत में अहाँ देखैत हेबै जेकि ओ जे कोनो चीज बजता तऽ जेना कहता बुझलहुँ की, जेना कहता तोरा मुँहमे तऽ धत्तरीके लेकर करके देकर करके। तऽ एहि तरह सब तरहक लोक सबके बातचीतमे होइ छै। बहुत लोक कहता कोनो गप कहता और मुकेश भाई कहलहुँ बुझलहुँ की, गेल रहियै ओतऽ बुझलहुँ की, तऽ ओतऽ जे एना गेल बहुत जल्दी एकटा गीतो हमर आबि रहल अइ बुझलहुँ की, ओहि गीतके नामे रहतै बुझलहुँ की। तऽ हमरा याद अबैया ओ एकटा ओना एहि पर मे याद तऽ बहुत बात याद आबैया। हमर गाममे एकटा काका रहथिन, तऽ कोनो छाड़ा जे बरियाती हुनका संगे गेलै तऽ हम एलखिन तऽ पुछलियै काका कहाँ रहलै बरियाती? अरे तोरी के राधे की कहिया तोरा मुँहमे गेल जे रहिया बरियाती, तोरा मुँहमे ततेक नीक बस रहे जे तोरा मुँहमे सीट पर बैसलियै कि 3 हाथ नीचा धंसि गेलियै तोरा मुँहमे। आ तकरा बाद जे बौआ तोरा मुँहमे ओतऽ खाइके व्यवस्था रहो, एह तोरा मुँहमे ततेक सुन्दर पंडाल बनेने रहो जे तोरा मुँहमे ततेक खेलियो बौआ, भरि राति तोरा मुँहमे रंग बिरंगके बिस्तर पर बाजा बजै छलै, पें टी फुस। हौ बाबू आ बौआ रे तोरा मुँहमे भोरे ढेको नहि ठीकसँ खोललहुँ तते दिशा भेल जे तोरा मुँहमे गेलहुँ तऽ अशोकबा दोकानसँ दवाइ आनि कऽ खेलहुँ तब जाकऽ तोरा मुँहमे आब मोन कनि हरियर बुझाइए। अहिना रहै एकटा छौड़ा जकरा कोनो गप कहितै तऽ कहैत दूटा बात हेतै, कोनो गप कहितै कहै दूटा बात हेतै। ओकरा भेलै एक दिन फौजमे नौकरी, मिलिट्रीमे ओकरा नौकरी भेलै। ओ जे नौकरी भेलै तऽ नौकरी केलकै नहि, छोड़ि कऽ चलि एलै। बाप पुछलकै की भेलो रे? कहलकै बाबू नौकरी तऽ भेलै लेकिन करबै नहि। बाप कहलकै रे बेवकूफ छै, कलयुगमे भगवान भेट जाइ छथिन, सरकारी नौकरी नहि भेटै छै, हैं आ तू नौकरी छोड़ि कऽ चलि एला। कहलकै हँ बाबू हम जे मिलिट्रीमे नौकरी करितियै तऽ दूटा बात होइतै। हे फेर तू शुरू भऽ गेला अपन वाला। तऽ नहि बाबू दूटा बात होइतै, या तऽ हमरा सीमा पर राखल जैतै आ नहि तऽ देशके भीतर सुरक्षामे राखल जैतै। बाबू देशके भीतर राखल जैतै तऽ कोनो बात नहि छलै, सीमा पर राखल जैतै तऽ दूटा बात होइत, या तऽ हमरा गोलीसँ दुश्मन मरितै, नहि तऽ दुश्मनके गोलीसँ हम मरितियै। बाबू हमरा गोलीसँ दुश्मन मरितै तऽ कोनो बात नहि छलै, दुश्मनके गोलीसँ हम मरितियै तऽ दूटा बात होइतै, या तऽ हमरा लाशके सब ओहिठाम छोड़ि दैतै आ नहि तऽ देशके भीतर आनल जैतै। बाबू ओतऽ छोड़ि देल जैतै तऽ कोनो बात नहि छलै, देशके भीतर आनल जैतै तऽ दूटा बात होइतै। बाप आधा बता भऽ गेलै, कहलकै रे तऽ ई कथी दूटा बात, तू मिलिट्रीके नौकरी करऽ गेल रहे कि पागलपनके ट्रेनिंग लिए ई कथी दूटा बात? कहलकै बाबू सुनहक ने, यदि हमरा लाशके देशके भीतर आनल जेतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओहि लाशके माटिमे गाड़ि देल जैतै, दफना देल जैतै, आ नहि तऽ आगिमे जरा देल जैतै। बाबू लाशके दफनायल जैतै तऽ कोनो बात नहि छलै, जरायल जैतै तऽ दूटा बात होइतै, या तो ओहि राख के जवाहरलाल नेहरू जकाँ हवाई जहाज से सौंसे राष्ट्र में छीट देल जैतै, देश में छीट देल जैतै, आ नहि तऽ बाबू ओहि राख के जमा कऽ के ओहि पर एकटा मूर्ति ठाढ़ कऽ देल जैतै। बाबू मूर्ति ठाढ़ होइतै तऽ कोनो बात नहि छलै, लेकिन राख जे छीटल जैतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओ राख पानि पर खसितै आ नहि तऽ जमीन पर खसितै। बाबू पानि पर खसितै तऽ कोनो बात नहि छलै, जमीन पर खसितै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओ कोनो फसल पर खसितै नहि तऽ कोनो फूल पर खसितै। बाबू फसल पर खसितै तऽ कोनो बात नहि छलै, फूल पर खसितै तऽ दूटा बात होइतै। बाप कहलकै तोहर ई दूटा बात खत्मो हेतौ कि नहि? कहलकै बाबू सुनहक ने, फूल पर खसितै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओहि फूलके तेल बनतै नहि तऽ ओकर साबुन बनतै। बाबू तेल बनतै तऽ कोनो बात नहि छलै, साबुन बनतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओ देहमे लगाबऽ वाला बनतै नहि तऽ कपड़ा धोअ वाला बनतै। बाबू कपड़ा धोअ वाला बनतै तऽ कोनो बात नहि छलै, देहमे रगड़ऽ वाला बनतै तऽ दूटा बात होइतै, या तऽ ओकरा कोनो पुरुष लगेबतै नहि तऽ जनानी लगेबतै। पुरुष लगेबतै तऽ कोनो बात नहि छलै, जनानी लगेबतै तऽ हमरा लाज भऽ जाय, ताहि दुआरे हम मिलिट्रीके नौकरी नहि केलियै। तऽ बाबू आइ काल्हि एहने एहने हँ बहुते लोक एहन छथिन जिनकर एहि तरहक दूटा बात सुनऽके अवसर भेटत, और अहूँ सब राधे भाईके दूटा बातके सुनैत रही, आनंद लैत रही, मुस्कुराइत रही। एहि शुभकामनाके संग जय मिथिला।